वाली से आबत भाग गेल हरुआ खल नहीं एगो सब दिन के ताइन ले ली तो फिर गेली। चल चल हम देबो। हाली के हार गेल। सौ दिन के चुरके उखाड़ दीदी खारा नहीं अखनी दुगो रे बचल छी कि ना। हां चलू ना हम आबै छी। हम जिलिए ना एक मार ले। हां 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 जिलिए ना जइया। हां जो न त मार के आए कोई के जई हम हारे के ने नाम ने हंस केरा के थम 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 मारबो मुक्का घिच लेबो थम केरा के थम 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 थम। ये कैला डर से भाग गेले कैला या न कनी गस्सा तीन भगलिया कैला उतना दूर जाके दम छलो त कैला ने गाड़ी गेली तोरा तो रुक न कनी। हे सौतीन केकरा कहै छी ओ त दुए कोई भना मोर त तीन कोई छी ने त तोरा। अच्छा ठीक है ठीक है आबै छी आबै छी। ये भौजी खाली आवे पता की भौजी के आबत दियो ओकरा डर भ गेल होय दुआरे। हम पढ़ जेबे ट्यूशन चला घरे। के जो ना अभी अखनी खेल में ना इंटरेस्ट बढ़ गेल है। आयो ये अहाँ खेले अभी त बजबै ये हम मरल छी से नहीं देखाय जाऊ अहाँ पाछा से यार हमरा जले जियते ने ताल गेम नहीं होते ताल कतुक नहीं जियते सब तरी वाली दीदी। ये पढ़ जेबे त पढ़ जाए त जाऊ ना अकेला चल जाब जाओ आबै छी। हां आओ ठीक है। कबड्डी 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 ये कोई छिता छिता फरफराय छल कते ये ई मोटकी भौजी के देह में बड़ दम बड़ दम है। की कसी आ साउथी तोरा के लागलो के सुखाय छु चल चल आ तोर खाली घघरा के फाड़ देल तोर हमरा कहि से चलू ना दीदी आबो दियो ना कनिका बड़ चल मम्मी घरे। ये जा चल साइड में रहू त खेल बिगाड़ आयल है। हम नहीं जेबे हम मम्मी के ल के जेबे। नहीं जते यहाँ के मम्मी काटी त छियो ये हमरा सिर पर खेल। हां चुप हम बैठ। ना ये ना नहीं होई है ना चुप सब चुप चुप नहीं होई अहाँ नहीं नहीं देब नहीं देब। देखियो दीदी कन्ना खेल खेलैया खेला खेला नहीं ई दोनों मरल है ई जिंदा है ई ये जाय नहीं देबे हमरा चाटी नहीं हम नहीं देब नहीं देब नहीं चाटी नहीं देब नहीं देब। हमर गुड़िया अपन दे सुटिया के हन ई गाय घघर फल्ला वाली बड़ कनूबी है ई हमरा सोहाई नहीं हवा। हे ओहन बात नहीं बता सारी फाड़ फाड़ के मारब। हां गाय साउतिन जिस जब फाड़ बुने अभी ता का क्यों नहीं बचे तो बुझलिया छोरा ना ये मम्मी चल खेलै छी खेलै छी त नहीं देखायो। ये दीदी अहाँ के बेटी बड़ थुथुरावा बीच में जाजी पापा का ले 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 या या चुप आबो तोरा कला छाती फटी हो ये मोटकी भौजी चुप ना। बड़ फटर फटर लेकिन ई सब बोले जत खेल या साउतिन सुखलै या ओढ़नी पकड़ के घिचलियो ना त अपने मने आ क देबही। की दीदी ओढ़नी ध क जो न त ई मोटकी भौजी के कोनो गारंटी नहीं एकरा हम देखाबै छी बड़ फटर फटर बोले ना। आ ओढ़नी ध देली त कथि है समीजा पकड़ के घिचबो जो ना घिच लिह त अत सहता त तू घिच लेबी। आ ये मोटकी भौजी अहाँ के नहीं बुझाय कि जबरदस्ती करै छी अहाँ। अच्छा बुझ चुप फुटके बड बजली खेले ना म सके नै छी आ ठोर पर बड़ी पके न छी ओने साइड भक बैठू ले आओ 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 लुलु आबै छी के बढ़िया से कनको दांत देखल लग तब गेल। चुप हां ना ना चुप अहाँ त बजबे नै करू कोनो दांत नहीं उठ से देखै अहाँ सुन बाजू के साइड में चल हम त चुपे रह। मुंह में गुड़ फिसल है मुंह में गुड़ फिसल है क्या दया के क्या कर लोल क्या हल्ला गया के लोल बिदरी क्या ई बुढ़ाई से बियाह के करता ये ये के कर वाला सब पहनले छियै बुझा त ना बाबा के कुर्ता पहनले छियै ये आस साइड हो ना भिरा ये आ ये फुल पैंट के कर छी पहनले ठस की ए खैजी अपना साइड में जाओ ना। आ ये दीदी के ना हम मर गेलियै टाइम ध देल के हम टाइम हम एकटा दूर छली ओइ द्वारा चुप्पा छली से नहीं देखली हमर गोरिया जी गेलै ले ए ओता खुश नहीं हो कि हमर गोहिया जी गेलै हमहु सब छी अभी दू गरा बुझलिक ना हारल नहीं छी कोनो आओ है कनिया तू ही जा ना अपना से आ एगो के मार गई कनिया जा ना तू दीदी के जियै हा जा ना ये दीदी अहाँ अपने से जा ना हम दू चोट आ यहाँ कथी करै छियै ठीक है हम जाय हे एगो के मार कहि हा जा बुझलक ने कनी बेसी दम रहत अगाड़ी तक आके देखा। ए कनिया ओते जाना छी कि आइला से घूर के चल जाय छी। हां तभी त मार ले ना। कबड्डी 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 हे उठा कनिया उठा मारलै त कथी दांत बोबै छियै। बुझा के बोलो जीत गेली देखलियै। नहीं नहीं केना पता के बुझली कि नहीं? लाइन पर चलाल छलियै। हां हां त चल कहै छली बड हम सुतला यार नहीं देखलियै। आइ देख लेली मोट। हां त जान एको हमरा में जिले है ना। करे छी के लगा मम्मी कबड्डी कबड्डी खेली चले हम कहले हम पर जेबी चल कर त लाउ ना मारलक। नाश्ता नहीं छी केने भुखले छी? हां। आ कहली आबे त नहीं एलुआ? नहीं। खेले हां? हां। कत है के कत खेले है? के गाछी में। गाछी में खेले है? हां। जब मैं खेलना है ओकरा हम बाहर करै छी। तू चल घरे, तू चल। ई बुढ़िया मोगी भ क सीट तोड़ क परू में घुसी आ जा। सार बेटी कत गेल है थाहे नहीं है। कल के घरारी पर से अभी छी हम पोरा घींच के आ 3-4 घंटा भ गेलै। देखी त कनित कनित बौआ सुति रहलै, अभी तक नहीं अलै। जाइ छै घरारिये पर सब पोरा घिचबी ओकरा हम। आओ आब चुप्पा ये आओ ना डरा गेलियै। आओ ना चुम्मा लेब अहाँके हम चुम्मा। ये चुप भौजी चुम्मा ले के देख हंसियो लगी दुलार करब। ये हां सुनै कह दे छी भूत की सुन ना जीत गई ये तीन लोग हरा ए कत दम रहत ते ना जीत के भी जीत हमर चिंता ना। हां आबै छी। हां हां गोसा के गोहरा लुताव आब। चुप्पा चुप्पा चुप्पा। हां हां आबै छी। आउ ना आइए दांत देखा लेलियै। मुंह में कत गु हवा गे मां गे ये है आइ से ले मुंह नहीं धोल गया गे मां गे बच गया। हम जिलिए हम जेबै साइड में रहला तकले बीच में चल जाय। केना जीत गेलै केना बुझाय हमे नहीं देखलो कत फरफराई से हे फरफराई द एके बाजी में दुनटा के नहीं मार के लिए त फेर कइला ठीक है सुटी। ये दीदी गेम बुझियो अपने सब के जीत के है कथी। हां त कथी ई ई डरबा पोठी सब से अपना सब हार। डेढ़बा पोठिया केकरा कहै छै? आहा आउ तखन का आई पत्थर सुट्टी के बच ये आहा छी डेढ़बा वही पोठिया बुझलियै। हे मोटकी भौजी बेसी बाजू ने है। हे सौतीन बेसी मोटकी मोटकी करले ना त कल्ला में हाथ धक चीर देबो बुझलियै। झगड़ा करे लाल छ ले लियो जानो ओइ काकी के कहै दीदी केना बोझे एकरा मार जा जा ओ बुझाय बड़ी एते मोटका बुआरी माछ है। हां त काटी छी नै मार के अब करब दीदी। जा दीदी मार दिया जी आओ आओ के केना फाड़ तार बांध के अभी देखी ना देखी ना एहने अबै छी। तू अपन पहले जींस समेट कर राख। ए हमर जींस एलना छी बेलना छी रोटी फुलौना छी एलना छी बेलना छी रोटी फुलौना छी एलना छी बेलना छी रोटी फुलौना साफ टूटा दे ने एकरा। बेलना छी रोटी फुलौना छी एलना छी बेलना छी रोटी फुलौना छी एलना छी बेलना छी रोटी फुलौना छी एलना छी बेलना छी रोटी फुलौना छी ई मोट सब बोले करे हे। रोटी फुलौना छी एलना छी बेलना छी रोटी फुलौना छी एलना छी बेलना छी रोटी फुलौना छी एलना छी बेलना रोटी फुलौना छी एलना छी रोटी फुलौना छी एलना छी। गे बुआरी देखले जितलै जितलै गे। हां त कथी बुआरी छिते छी की ये गरा एको मन खेल न त खेली छी बुझा बोली फूट गेलै मुंह के लगा नलुआ जका ऊ भेलब ये गरा अगर चुन्नी जब खेल ए के लगे छै जेना कोन माछ कहैत रही ओकरा ये मुंगरी माछ करी के बात ये कारिया कारिया बनल चिकन के नहीं या चुप्पा या याओ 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 अगर भैया जा आइलु कथी करै छै यहाँ के? ठा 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 ठार रहले हँ। हम न देखलियो, हम ओहिने से अबै छी। कटी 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 रोटी कथी हे दिमाग हो कि ना? हाँ भैया। 50 दिन से मना कर दिया चौरी चातर मिनट जइहे कबड्डी के कथी करे हैं? मोटकी भौजी कबड्डी खेलला कबड्डी के हां भैया मोटकी भौजी कहल के रोटी का तू डुमा के डुम जाबी डुम जाबी डुम जाबी हां 50 दिन से तोरा सबके मना कर लेकिन चौरी चाचर में न चाहिए अपना अपना घर में बैठ के रहिए नहीं भैया आगे आ तोरा सबसे बड़का छे तो बुद्धि ना हैं धिया पुता के लोग घरे रखी छे कबड्डी खेले आबै छे हैं ये बाजी से लाज नहीं होइए कथी के लाज आय लाज के चार चार पाँच पाँच गो धिया पुता हो गेल आ कबड्डी खेले में लाज नहीं लगे नहीं लगे भैया तो धिया पुता भेले त कथी खेलते नहीं त खेली छी त अहाँ सब खेलू हमरा बहिन सबके गला बड़ा छी घर में बोलबे गेल छलिए घर में अपने ए कह दै छी हम सुनू आ खेले के मन हवा अहाँ सबके जेना मन हवा तेना खेलू हमरा बहन सबके ना बोलाय अभी हारल हवा खेल द कहियो त केकरा हिम्मत ही खेल लेते देखा दो खेलबे के घर जेबे आओ नहीं अभी खेल कर चुपचाप खेलू बुझली कि ना खेलो जबरदस्ती केकरा लेके जाइ छियै हैं? चुपचाप खेल दे कथी जबरदस्ती केकरा लेके जाइ छियै ये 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 मार के कथी कर छी ये हम सबके हम जंगा में न लगी जंगा में लगी छै ना। चल घरे नहीं चलते खेला पड़ती है जाओ ना खेला पड़ते अही तऽ कथी भेलै से खेला पड़तै अहाँ जाउ ना चुपचाप बेसी ना कनी देर से हाथ उठबै छी तोरा डर लगै छै बहू के समझावे ना आबै तो हाथ के ला उठबै छी रे हमरा बहिन सबके बोला के लबिए कबड्डी खेलेला तोहर बहिन सब नहीं खेलना होता घरे हमरा 20 गो काम हवा तोरा सब अपना मन से एलिए खेलेला कि यहाँ सब बोलल कुआ नहीं ये भौजी ना सुन ये ना सुन बोले नहीं तो तू कतो गु खेले खेबी खेबी गुआ ताया आ सब अपने छली गाछी में गाड़िया से खेले तो तो गरैया छले तब खेला भैया छोड़ू ना हमरा मारलिए के ना पहले कहू कल खेल छी कबड्डी अरे अरे रे, रे, मार भाई तू अंदर बोके के ले हमरा बहिन सबके बिगाड़ती तब सबके हम खून कर देब। परिवार है तोर बहू कथी से बहिन सब सुधरल हां या बहू अहाँके मन कथी है सबके अपने जगह बना लेबे अपने जगह बना लेबे सबके जे माइकी हां ये मम्मी भगा ई पूरी खेलू ना खेलू छोरी ना काहे है से हम ट्यूशन पढ़ा जाए माय के नाश्ता बना कर दे लेकिन ई नाश्ता नहीं बनबे सार बेटी ना कबड्डी कबड्डी खेले कबड्डी कबड्डी भाईजी भाई भाई जी क्या नगरी सब जगह भाई जी लाज मेरा के माथा पर से सारी हटा लेने है अब भाई जी साई जी ऐले करा अभी है भगला के ना भगला अभी यहाँ नहीं तोरा कह दे छु केकरो देह में साल तू भेरी रे अपना बहन सब के लो छु चल गया सब आए अपन बहिन सब बाप से ना भेंट करा देलियो ये बाप से चल ये सुनू ना अभी त हारल हब हम कन्ना नहीं कर दे बुझली कि ना कहियो बहिन सब के खेला कते हार गेली दम नहीं हा लड़ब हमरा से, लड़ब हमरा से। लड़बै लड़ लो पटा लड़ लो। बहु सबके बहु खेला कते एकरा कहाँ दुनी काम धंधा नहीं त सब कबड्डीए खेलते एकरा जोरे कैला काम धंधा है कि ना है खेल में उतरल हवा त खेला पर से ना होय छै कैला से नहीं होय छै से ये नहीं मत करो भौजी चल घरे चल। ए सब घरे चल। चुप अभी त हारल केकरो नहीं हम जाय दो से चुपचाप खेल खेल पड़ते अभी त चुप अभी साइड हटवा कह दै छी कथी कह दै अभी छियै? घर वाला के जाके कहबा नौ गधैया के मार मार हम ना कह दो हम ककरो से डराय नहीं छियै बुझलिए जा, तू सब जो तो घरे। कस मटके मटके साउथ जा, चुप ए, घरे। क्यों नहीं जाती आई राहु देखबे नहीं के कह दै छी हमरा से बुरा कोई नहीं होत एकरा छोड़, केते है छोड़, ना ए, केते देह में आगि लागल हवा अहाँके हैं रस्सा पहला हमरा रहै छौ पीत लहरी देख दोस्त तोहर घर वाली पूरे गांव के लेडीज के मंगा मंगा के गाछी में कबड्डी खेली छौ आ समझेबी के ना तो अपना घर वाली के ये छोड़ छोटा भी हारल है उ सब खेलत देखी छी मुँह लागल बच ला बौआ के धरले छुला ला देखा कुछ देर तमाशा पहलवान छे पहलवान छे पहलवान छे पहलवान छे आय कुश्ती लड़े छै कि बीच बीच गाछी में आबि के पहलवान छे आय मार आरो। कोन सार तक में देतौ आय ये मार आरो। कहियो नहीं चली खेलल ताहि दुआरे हम आइ फर्स्ट बाजी खेले कहले फर्स्ट बाजी ई त तोरा बाप के कहू जरूर से धर तू गए आय आइ कहले देखिए आइ फर्स्ट बाजी खेले छियै जीती छी कि नहि फर्स्ट बाजी ये तो अभी छे पूरा घिचा जीतती तो अहीं के नाम चल हाँ। कि भुला के बहु जीत ले ता घमा दी तू तोरा सोना के एते टाके पढ़ा दी तू एते टाके भैरा ठीक है अरे धर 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 सार न मारी छै न पीटी छै बौआ के धरले छै हमरा ले लास्ट के कथी से देखा दियो मार मार के मार आओ ले। बेटा कबड्डी खेलाय के आदत छोड़े कबड्डी खेले चुगला बनर मुंह है एक नंबर के देख ले गाड़ी दे आगू में देख ले साहब बौआ के धरमे की ये कोई बात नहीं झगड़ा लगबा हमरा घर वाला बहू के संभार बहू के बहू के संभार त इज्जत न रहतू गांव में कह दै छी कत निमन खेले छले लेखवा वाला आपका बिगाड़ देल के पूरा गेम के जीतू नहीं देल की गए सारे कोई एक चिलर के दम नहीं हो मारे छे अपने मने लोग सब नहीं देखे कथी कहता है तो लोग सब तोरा कतौ खेले लागी आय खेले लागी कतौ नहीं कल के तू खेला कथी कहले हां कि हम अभी से घरारे पर से पोरा खींच के ये पोरा खिंचाई है आय तब देखलिए सब तरी वाली दीदी चले उ कनिया चले तब हमहूँ खेले लगलिए हां तो दोसर कोई गू खोती तो तू खाए लगी है दोसर के देख के खाए लगते है तो क्या खेले ले तो ए वो तो जोर से नहीं बात बुझलिए अकन पट्टा फाड़ देबै हम सब बात पूछ ले हमरो अभी बात हम केकरो से कम नहीं छी बुझलिए हां तू ओते से पहलवान छलो धर के पहलवान नहीं छी तो चल बेटा चल तू बड़का हुए तो अपना दुनू मतारे बेटा खेलो भूख से हम भी कचमच कचमच करे छी आ ऊपर से अब बच्चा के लदा देने चल घर चल घरे बने नाश्ता आने जाच को तू खेल ले बुझली कि ना अब तो जोर से नहीं बाजू हमरा ला फुटानी जम कोई मार